हम कुसुम झा एकटा खोंइछ भरक पर वीडियो हम बना रहल छी। जिनका जे होइन, आब चुनरी होइ छै, कतेक ब्लाउजे पीस होइ छै, जकरा जे पाइ, कते साड़िए होइ छै, ओ लऽ कऽ आर टिकली सिन्दूर जते मेकअपके चीज होइए, जकरा जथा विभव हुए से लऽ कऽ 5 बेर चाउर, फूल, सुपारी, तकर बाद की कहै छै मधुर फल, जतेक जकरा पार लागए से करी। रुपैआ जिनका जथे हुए, कमसँ कम 21टा नहि तऽ 11टा रुपैआ, जकरा यथाशक्ति हुए। शक्तिके एहिमे छै भक्ति, भगवती देखै छथिन शक्तिके, भक्ति देखै छथिन। जथे यथाशक्ति तथा तेना करू। नारियल ईसब धऽ कऽ। आ कतेक गोटा कहै छथिन नहि उसरगल। उसरगै एहि लए छै जे भगवान छथिन, बेटीके खोँइछ नहि उसरगाइ छै। कतेक कहै छथिन बेटीके खोँइछ उसरगाइ छै, नहि उसरगल, बान्हि कऽ लऽ जा कऽ धऽ देबऽ लए नहि। तखन ओहिमे की आब छै जे ओहिमे जे मधुर देलकै आ फल देलकै आ खराब भऽ जाइ छै, तकर जे कहै छै खराब भऽ जाइ छै, से एकटा महिलाके ओहिठुना बैसा दियौ अहाँ। ओ महिला करथिन कि जे खोँइछ भरलखिन हेँ, जे खराब होबऽवला छै से खोँइछमे दऽ देल करथिन टिकली सिन्दूर आ जे रहतै फल, नारियल जेना खराब होबऽवला छै, मधुर देने रहतै, केला देने रहथिन, से अहाँ वितरण कऽ दियौ। पंडीजी सब की करै छथिन, ओ मटुरी बान्हि कऽ धऽ देलहुँ, बस ओ खराब होइ छै। ताहि दुआरे कहै छै ओ डालहे लए। साल भरि पर माता अबै छथिन तऽ माताके तऽ विहव रूपसँ करतै तहन ने। अपना सबके दूध, धान, चाउर ईसब लऽ कऽ खोँइछ भरि दै छलियै, लेकिन ओ माता छथिन तऽ माताके वृहद तऽ होबहेके चाही। तऽ हमसब जे भरै छी से सब चीज दै छी, मधुर देलहुँ, फलो देलहुँ, नारियलो देलहुँ, टिकली सिन्दूर जे एहिबेर जेहन पार लगैया तेहन, आओर देबहेके चाही। यथाशक्ति अइ तथा तेना वृहद करियौ। आ ओ पंडियो जीके सिखा दै छियनि हमसब जे हमरा सबके ओहिमे सँ लऽ कऽ दऽ दिअ नारियल अथी जे होइ छै से, आ ओ जे अइ से अहाँ बाँटि दियौ, आ आर जे अइ सामान से अहाँ बान्हि कऽ धऽ लिअ। कते जगह देखलियै साड़ीके से दाम लगा दै छथिन, बढ़िआँ काज करै छथिन। जे जे साड़ीके करतै दाम लगा देने रहलहुँ, ओहिसँ अपन पंडालवला अथीके दुर्गा पूजा समिति सबके फायदा होइ छै। ओना कम दाममे बँटलहुँ, किछुमे बँटलहुँ तऽ ओहि सबमे होइ छै दिक्कत। आ दाम लगा देने रहू, ओ आदमी अपन दामियो साड़ी अपन लेतै, दाम रहतै 200, 100 लगा देने रहबै, अहाँके कतेक रुपैआ भऽ जायत। ईसब छै से कमाइके जरियो भऽ जाइ छै। तऽ ईसब किछु किछु देख कऽ नीक लगै छै, बढ़िआँ लगै छै। हमसब जूहूमे खरीदै छलियै ब्लाउज पीस, साड़ी बेच दै छलियै, खरीदै छलियै। बादमे बड़ चढ़ाना हुअ लगलै, की करऽ लगलै की पता। ओतऽ महालक्ष्मीसँ हमसब सस्ते सस्तेमे साड़ी खरीद कऽ सब चढ़ानावला। आब देखै छी साड़ी सब कतऽ लऽ जाइ छै, की करै छै, आब देखते नहि छी। तऽ ईसब जे छै से अहाँके समितिवलाके सेहो आओर पंडीजी सबके कनि एहि सब पर सेहो ध्यान बढ़ाबऽ पड़तनि। आब चाउरे कते पंडित कहै छलखिन चाउर ई घर सब बान्हि कऽ लऽ आउ आ धऽ दियौ। ओ माता छथिन, माताके कनि बृहदसँ सब चीज करियौन धरियौन। साल भरि लोक केना की रहै छै, हुनका तऽ बृहत रूपसँ करियौन ने। माता अपना जेना भरै खोँइछ दै छै ताहिमे अन्तर होबऽके चाही, तहने ने माता भेल छै। तऽ हमसब बृहत रूपसँ भरै छी आ हमसब पण्डीजीके समझा दै छी, पण्डीजी एना एना कऽ लियौ। आ एहिठिना देखितो छियै, ओहिमेसँ केरा अथी सब जे रहै छै से बाँटि दै छै। एकटा महिलाके बैसेने रहै छै, ओ दऽ दै छै। अपना जुहूमे महिला बैसबै छलै आ एहि सबमे एखन वॉचमैनेके सिखा देने रहियै कऽ कऽ दऽ दियौ, ओसब साँझमे बाँटि दै छै। आ जतऽ बहुत बहुत चढ़ौना चढ़ै छै ओतऽ महिला सबके ड्यूटी दऽ दियौ, नहि खराब हैत। साड़ी पर नाम लिख कऽ अथी कऽ कऽ दऽ दियौ, अहाँके पाइके पाइ भऽ गेल, ओ साड़ी लऽ जेतै आ अपने पहिरतै सेहो। तऽ ईसब परिवर्तन होबऽके चाही, ना कि आब जहिना पहिले छलैए कहुना कऽ भरि दै छलैए, कनि चाउर लऽ लेलक, कनि अथी लऽ लेलक। एतौ देखै छियै एकटा ब्लाउज पीस लऽ लै छै, एकटा नारियल आ कनि चाउर धऽ देलक, आब कहलकै ओटी भरली। नहि, बृहतसँ कनि करियौ। आब चुनरी आबऽ लगलैए, चुनरिए दियौ, जे अहाँके पार लगैए। ओहिमे कहल नहि जाइ छै, लेकिन अपना यथाशक्ति अइ ताहिमे बृहत जरूर करू। किया मैया छथिन, बहुत मेहनतसँ हुनकर पूजा पाठ हुनका बनायल जाइ छै। पंडालोवला सब किछु बेनिफिट हेतै, ओतेक मेहनत हेतै तऽ ओकरो सबके हेतै। तऽ एहि तरहेसँ हमरा जानिकऽ गलतीसँ क्षमा चाहै छी, लेकिन होबाक चाही, आगाँ जरूर बढ़ी एक कदम। तऽ एहियोमे सब गाममे सब जगह सब रङ्ग होइ छै। हमसब एहिना करैत एलियै आर एहिना करबै, आगू बढ़ैत रहू। जय माता जी, जय माता जी। प्रेम से बोलो, जोर से बोलो, जय माता जी।